नमस्कार मित्र सब, केहन छियै अहाँ सब? आशा अछि जे अहाँ सब गोटे नीक होइब। जँ अहाँ सब हमर चैनल पी के सर मैथिली पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करू, जाहिसँ अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै। आजुक वीडियो अछि एम ए फर्स्ट सेमेस्टर, पहिल सेमेस्टर के सी सी ए पेपर भऽ गेल। एकर एग्जाम 8 अगस्त के भेल। सेशन भऽ गेल 20 आ सेशन भऽ गेल 22 24। एकर हम उत्तरमाला लऽ के आयल छी। अहाँ सब मिला लिअ आओर कमेंट करू कएटा अहाँ सबके सही गेल, कएटा गलत गेल। देखियौ, ई 70 नंबरके एग्जाम होइ छै, जाहिमे पहिल क्वेश्चन जे अहाँके पूछने अछि, निम्नलिखित प्रश्नक उत्तर दिया। 2 नंबर के पूछे छै, 10टा क्वेश्चन पूछे छै, 10 दूनी 20 नंबर। चलू, पहिल क्वेश्चन क भऽ गेल, ज्योतिरीश्वर कोन कालक रचनाकार छथि? तऽ आदिकाल अहाँ सब लिख लेब, आदिकालक। ठीक छै। ख भऽ गेल, विद्यापति कोन शताब्दी में अवतीर्ण भेला? भेला हेतै तऽ भेला तऽ 14म शताब्दी अहाँके भऽ जायत, 14म शताब्दी। धूर्त समागम कोन विधाक कृति थिक? तऽ ई अहाँके नाटक लिख लेब, नाटक। घ भऽ गेल, वसंत वर्णा कोन पोथीमे वर्णित अछि? तऽ वर्ण रत्नाकर। देखियौ, ओतऽ वर्ण रत्नाकर देने छै, वर्ण रत्नाकर लिखैके छलै। ओहिके बाद ज्ञा देखियौ, वर्ण रत्नाकर शब्दमे रत्नाकरक की अर्थ? तऽ एतऽ अहाँ सब कलोल, कलोल तरंग लिख लेब, कलोल तरंग। ठीक छै। एतऽ अहाँ सब सागर, समुद्र ई सब अहाँ नहि लिख देबै। एकर अर्थ अहाँके जे छै से अहाँके पोथीमे वर्ण रत्नाकरमे कलोल या तरंग दुनूमे से दुनू लिखबाक छलै। कलोल, कलोलो लिख सकै छियै या तरंगो लिख सकै छियै अहाँ। चलू, च देखियौ, विद्यापति काव्य परंपराक कोनो एक कविके नाम लिखू। तऽ अहाँ सब गोविन्द दास लिख लेब, गोविन्द दास। ठीक छै। चलू, 6 देखियौ, विद्यापति के कतेक भाषा में रचना कयने छथि? तऽ 3 भाषा भऽ जायत। अगिला क्वेश्चन जँ देखियौ, लोचन विद्यापतिक पूर्ववर्ती रचनाकार छथि अथवा परवर्ती? तऽ एकर आंसर परवर्ती होइत। झ भऽ गेल, पारिजात हरण किनकर कृति थिक? तऽ उमापति, उमापति भऽ जायत। ठीक। ओहिके बाद अंतिम देखियौ, कोनो एक सिद्धाचार्यक नाम लिखू। तऽ ई अहाँके महिपाल लिख लेब, महिपाल। औरो हेतै, मुदा अहाँ सब महिपाल देख लियौ। अहाँ एकर आंसर की देलियै, हमरा कमेंट करू। दोसर देखियौ, कोनो 4 प्रश्नक उत्तर संक्षेप में लिखू। तऽ ई अहाँके 5 नंबर के क्वेश्चन रहै छै, 4टा पूछै छै, पाँचो के 20 नंबर अहाँके भेटत। एतऽ देखियौ, 5टा क्वेश्चन छै, 4टा बनेबाक रहै छै। ठीक छै। देख लियौ अहाँ सब एक बार, स्क्रीन पर हैया देखियौ। क भऽ गेल, डाक वचनक विषय वस्तु पर प्रकाश दिअ। ख भऽ गेल, ज्योतिरीश्वरक जीवन परिचय लिखू। राग तरंगिणी पुस्तकक समीक्षा प्रस्तुत करू। घ भऽ गेल, विद्यापतिक संस्कृत रचनासँ परिचय कराउ। या भऽ गेल, पारिजात हरणक वैशिष्ट्यके रेखांकित करू। उत्तर देखियौ, कोनो 3 प्रश्नक दीर्घ उत्तर दातव्य। 10 नंबर के रहै छै, 3टा क्वेश्चन पूछै छै, 30 नंबर अहाँके भेटत। 4टा क्वेश्चन पूछै छै, जाहिमे 3टा बनेबाक रहै छै। क भऽ गेल, आदिकालीन सामग्रीसँ परिचय कराउ। ख भऽ गेल, विद्यापतिक लोकप्रियता के रेखांकित करू। ग भऽ गेल, लोचनक जीवन ओ साहित्य पर प्रकाश दिअ। घ भऽ गेल, ज्योतिरीश्वरक साहित्यसँ परिचय कराउ। आजुक वीडियो समाप्त भेल। हमरा लग जते भी अहाँके जे छै से क्वेश्चन सब आयत, ओकर हम व्याख्या कऽ के अपलोड कऽ देब। धन्यवाद।